आई भौजी, ए भौजी, केनी है बजबो नहीं करे। हाँ, कथी भेल? कथी ए, कहै छियै? अहाँके निकलिए छोटकी भौजी कहाँ? छोटकी बहू से? हाँ। छोटकी बहू से कथी काम ये? ए, कनी काम छलै। कतऽ है के? बारात देखै छियै आइ काल्हि लुसुर फुसुर, खाली ओकरे टा आबै छै खोदै छै। हम नहि छी भौजी। ए भौजी, अहाँ आब पुरान भऽ गेली आ नया भौजी एलै तऽ हम पुरान भए गेल छी? तने नया नया एलै तकरा आओर से गप करऽ मे कनी नीक लागल की भौजी? अहूँ नी भाषा बुझै हाँ छी। हाँ, बड़ रस लागैया, हम बुझै छी ना। ए, कतऽ है, कतऽ है छोटकी भौजी? छोटकी भौजी वहाँ घर में है, जड़ चिपका। ए, घरे में है भौजी? ए, निकलू ना बाहर, कतऽ छियै? आबै छी, आबै छी। ए, गर्मी में तपै छी, एना आउ। हाँ। बड़की बुझाइ छै। हाँ, ए, केना छियै? ठीके छी, बैसू ने, बैसू। ए, बैठबे करब, बैठू ना। हाँ, लो। ए, बैठ, बैठू ना, बैठू ना, बैठू, आउ आउ, बैठू। कोनो काम छलै या? आए भौजी, कोनो कामे रहतै तऽ अहाँ ले आब, हम ओना नहि आबि सकै छी। आबि सकै कहू छी। तऽ। बिल्कुल। तऽ उहे तऽ अहाँ तऽ केना पूछऽ लगै छी। आइ सवेरे चलि एलियै? आइ हमरा बड टेंशन भऽ गेल भौजी, की कहू, बड टेंशन भऽ गेल। हँ। कतेक टेंशन भऽ गेल? टेंशन की कहू, हम जेकरा जेने जे बहुते प्यार करै छलियै, अहाँ तऽ था है। हाँ। हाँ, ओ बात था है। हाँ, तऽ उहे आब कोनो हमरा वैल्यूए नहि करै है। नहि फोन करली, फोन नहि केलक, कुछो मतलब कोनो भावे नहि दै है। की की कहै छी? आ बड़ पहिले तऽ समस्या। भना कते नीक से बात करै छलियै तऽ। ए, पहिले तऽ जे कहै छलियै से कीन कऽ दै छलियै, दूटा चारिटा बेसिए दै छलियै। आब तऽ कहै छियै दर्जने देब, आधा दर्जन देब, तैयो नहि मानै है। कहू ने। ए, अहाँके वएह समस्या तऽ। बात ई छै जे पहिले हम पढ़ै छलियै ने तऽ एकटा छौड़ासँ प्रेम करै छलियै। ओ छौड़ा एते सुन्दर छलौ, एते सुन्दर छलौ से मत पूछ। हमरा तऽ ओकरा पर दिल चलि गेलौ। ओ हमरासँ कहै छलै से हमरासँ बियाह करऽ पड़तौ। तऽ हमर बाबू माँ कनि कनि कहल बुझि गेलै ने तऽ हमरा बियाह करि देलकै। आ ओ देखबे करै छै केहन हमरा ओ है ओ। भैया दिया कहै छियै? हँ, ओकरे दिया कहै छै। ओ हमरा एको एतबो नहि सोहाइ छै, पसन्दो नहि छै। की कहब से टेंशन एते होइत रहैया ने से मते पूछू। भौजियो के दुख बड़ भारी है। भौजियो के दुख के किनका टेंशन हल करऽ पड़तै। वएह रुकू कहै भौजी। छली। एते टेंशन से हमर कपार फूटि हे गेल ने से टेंशन केला करै छी भौजी अहाँ? टेंशन नहि करू। देखियौ एना। हौ खैनी। हाँ, टेंशन दूर होय वाला है। किनका खालू, टेंशन मुक्त। सच्चे? सच्चो कहै छी टेंशन तऽ। मुक्त है सर? एकदम। टेंशन मुक्त करे वाला चीज हेतै ने, कुछो हेतै, जहरो हेतै ने तो हम खा लेबै। ए भौजी, अहाँके मन के बात हम पहिले बुझै छलियै। हम जी में लऽ के आयल छियै। तऽ लगाउ ओकरा नीके सँ। कहिके देर अहाँ दुइये मिनट रुक जाउ। चूना कनि बेसी के दाउ। एकदम बेसी के देबै की। ई खेला सँ पूरा दिमाग ठंडा रहत भरि दिन। रात के सुते टाइम में खा लू, पूरे रात निचैन से सुत। अरे, तू कथी कर छी रे? हाँ भैया। हाँ? नहीं कतू भैया, कनी आप घूम फिरे आयल छली। गर्मी गुमारी के दिन है, कहलिए जाइ छी तोरा घरे, कनी हवा उवा लगैत रहे है। अरे, तू रोज रोज आबि कऽ कथी कर छी? ए, बैठा ना भैया, बैठा ना। जो जो जो, पढ़े लिखे वहाँ जो बैठे छै, रोज रोज आबि जाइ छै। तू जो। केना करै छ भैया? बैठू वो करै छी 2 मिनट तऽ। जो ना। चल जेतै, बैसल छै तऽ कथी भेलै? से देखी ना। अरे जो ना, तू जो ना, ई जो। हाँ, जाइ छी हमहूँ, चलल छियै। चलल छी करे है, जेतै से नहि तऽ चलल छी, चलल छी करैया। अहाँ कथी करै छलियै गाजर बैठ कऽ? कथी करू? कुछो करू। जाउ, खाना लगाउ, जे से भूख लागल है। खाना? हाँ। वो हम जाउ ने भौजी कहब देत खाइ लए, हम कहने दऊ। अहाँ देबै तऽ कथी भऽ जेतै? टेंशन भए गेल। ओ केहन खैनी देलकै ने जे कनियो दिमाग पर असर नहि भेलै, कनियो झिक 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 भेल। से की हेतै? एना करै छै, फोन करै छियै। दीदियो सब घरमे, दीदियो नहि छै घरमे, नहि भाइजी छै। ऐसने की करै छै, फोने करि लै छियै रुपैआ लए। ओकरा कहै छै एहन चीज ला जे हमर मूड फ्रेश भऽ जाय आ टेंशन नहि हुए। मेन तऽ बात छै हमरा टेंशन ने। कोरोना भाइरसका लक्षणहरू जस्तै ज्वरो। हेलो। हेलो रुपेश। हाँ। कतऽ छी यौ अहाँ? ए भौजी। हाँ। ए, हम अपना घरे छी भौजी। काल्हि खुना ने अहाँ खैनी देलियै ने, मतलब टेंशन, कहलियै अहाँ टेंशन दूर भऽ जेतै, नहि भेलैए। मतलब एहन चीज लऽ कऽ आउ ने जे मतलब टेंशन दूर भऽ जाय हमरा। टेंशन के दवाई चाहिए? हाँ। अच्छा अच्छा, नहीं परवाह, हम अबै छी भौजी। हाँ, अइली, तुरंते चलि अइबो। भौजी, भौजी छियै? हाँ। केनहर छियै? एतऽ नहि देखै छी। ए, हाथे छियै? हाँ। देखियौ। हम कहै छी घर में छी। बैस बैस, ओते जोर से हल्ला करिते आबै छै, कोइ सुनि लेतै तऽ। भौजी, हाँ। अहाँ जे कहने छलियै एकदम ओरिजिनल लऽ के आयल छी, पूरे एके मिनट में टेंशन मुक्त। भर्जिन। हाँ। वाह वाह मेरे बताओ, कते दिन से इंतजार छलै। अरे भौजी, भौजी, तरसि गेलियै। ए भौजी, बड़की भौजी कतऽ है? नहि छल नाम। नहि छै? अहाँ एतऽ नहि, फेरो तऽ सो अड़ोसिया पड़ोसिया देखतै तऽ बवाल भऽ जेतै यौ। भौजी, अहाँ टेंशन किया लै छी? हम दरवाजा लगा के आयल छी। अहाँ कहै छी लगेने छै? हाँ, अहाँ टेंशन के बात करै छियै, 2 मिनट रुक जाओ, टेंशन दूर। लगाओ लगाओ। उठाओ भौजी, पकड़ू। ए रुकू रुकू भौजी, पहिले चेस करू। चेस। हाँ, कनिका हराइयो लू भौजी, कनिका हरा लू नीचा में। हाँ, भौजी, मारि दियौ के बेरी, घोटू घोटू, जल्दी जल्दी करू। अब पी ले, अब मारू मारू भौजी, जल्दी जल्दी। भौजी। बहुते हाथ छै। आ भौजी, कहाँ हाथ है? दू दू, जल्दी जल्दी। रुकू भौजी। अतबी। ए भौजी, रुकू ना, ए लिया भौजी। हाँ। आराम से ऊपर जो, आराम से। रे, और दे ना, और दे ना रे, जल्दी दे ना। भौजी। हाँ। अखन तऽ यौ यौ कहै छलियै, अखन तऽ रहि पर चलि गेली भौजी। मुंह भांग दे, दे ना जल्दी, और पीबो और। भौजी, ला। कनि कनि आराम करू ना भौजी। अतबी से ना तो अतबी काहे ले कली रे? भौजी, मोन ठंडा भेल भौजी, देह हल्लुक बुझाया। तो ठीक लग रहा। भौजी, हमरा तऽ हम बुझने छी हाल, हमर तऽ हल्लुक भऽ जाइ एके पैक में। जो मजा छ न लोग के जन्नत। हाँ, भौजी। जल्दी दे ना। भौजी, एक बात कहू? हाँ। हमरा तऽ दूधो देखा। ले तू। भौजी। हाँ। गेट धक धक आबो। जाकर देखना क्या ककरो तो डर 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 डरे के नहीं। रुको भौजी। जल्दी खुलका ना। आलो भाइ, हालो। कनिया। भौजी से आउ ने भौजी, आउ ने। ई अंगना में की करै छै? आउ भौजी। आ ढोका लगा के। भौजी, देखी ने, शरबत रखने छी भौजी, आउ ने। क्या चले छोरा? दीदी आ, दीदी। ओकर दीदी कहाँ अले, दीदी। दीदी? नहीं अहाँके दीदी, शरबत दियौ, शरबत। रे यार, हमरा दीदी नहीं है रे। कनिया। हाँ दीदी। कथी करै छै सब तू सब? जूस पी छी, जूस पी छी भौजी। जूस। जूस पिए छ? कहलियै क्या दिन भऽ गेलै भौजी के जूस पियला। हाँ। आ ये तऽ अहाँ सबके जूसे पिए के छल तऽ ढोका कले लगा देलियै, लोक की कहतै? ए भौजी, आ ओहि जैसे देखने छियै, कोई कोई निहारा लागल, कहलक दारुए पी बोलू। ए से बात है ले। हाँ, ठीक छै। भौजी। पियू पियू। बैठू ने भौजी, आ एक गिलास, एक गिलास पी लू भौजी। हाँ। जूस। हाँ, भौजी। हाँ, ये वैसे भी हम घर में आले छी, रोज में आल छी। आओ भौजी, बैठू। दऽ दियौ कनी हमरो जूस। हाँ। ये एहिमे दू ने जुट्ठा में कैले दै छियै? जियो के देखी ना। फूल पकड़ा लगा बोले ना। रुकना। एहिमे दू ने जुट्ठा में कैले दै छियै? दै छी भौजी, पीऊ भौजी, पीऊ। अतात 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 तात। एना कैले माय छ तू? ए भौजी, जूस खा। जूस एकरा बेसी पिया देने छी अहाँ, पीऊ जल्दी, एकरा नहि देबै आब। गे म्या गे। ई जूस तीत किया लागे छै? ए भौजी, बड़ फायदा करे, ए कनिका तीते बर्दाश्त करऽ पड़े ना, पीऊ भौजी। पी ले ना जल्दी, पीना पकड़ वाली खून छाप करता। ई बोलबो केना करै छै आइये? ए भौजी। सर्दी लगल छै ना, गला फ्रेश नहीं। ए रुकू भौजी, हम बता दी, हाँ, नाक दबाओ, अब पी लो जल्दी जल्दी। हाँ यार। हाँ, जल्दी पीऊ भौजी। आब तऽ हमरा हिम्मत नहि कम। पीऊ भौजी। गे म्या। भौजी। हाँ ये। काली केहन मन बुझाया? ये आब तऽ फ्रेश बुझाइए, आब तऽ हमरा की हमरा नाचै के मन करै छै। ए भौजी, भैया देखते तो मार देते। हाँ। नाचू ना। अरे भौजी। हाँ, नाचै छियै। आउ नाचू ना, आउ नाचू। हाँ। आउ नाचू रे। नाच करू हम? हाँ, बीच में रहो, हमरा नाची। हाँ। गीत बजा ना गीत। हम भौजी। हाँ। ए, सुन। गीत गीत गीत। मुझे पीने का शौक नहीं। कनी कमे जोर से कम। होगा मुलान के मना त आब हम अहाँके नचबै छी। देखो गीत बजा लिया। अन्न से शराब न होती तो ये कन्या बताओ ना। नाचती बोतल। भैया शरबत भैया, शरबत दारू रा भैया, शरबत भैया। मारियो खनो बोतल भैया खाओ। हां भैया। भैया शरबत भैया। कथी भैया? देख दारू पियल कऽ दुनू कोइ के। अही छौरा के डंगा बता। भैया झाड़ा लागि गेला, भैया झाड़ा लागि गेला। भैया भैया पैसा ए भैया ए भैया ए भैया भैया। ओरे कतऽ भगै छै आराम से थोड़ा एकरा पहिले बांध। भैया झाड़ा लागि गेल भैया, झाड़ा लागि गेल। हाँ भैया। पेन देबै धरा, फिर पेन देबै धरा, मारा जा। भैया। लगाओ। ए और ना करू। भैया भैया जूस पी लिया भैया। कथी पियल छै का? भैया जूस। जूस? हाँ भैया। जूस पीबै छियै? हाँ भैया। बैठिए। भैया। सही बात। हाँ भैया जूस। जूस। हाँ भैया। जूस बस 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 बात सही से जल्दी, नहीं तो साथ चीज तो बसो दिया। भैया छोटकी भौजी कहल कि हमरा कथी जे हमरा बड़ टेंशन भऽ गेला, जे कोनो टेंशन दूर होय वाला दवाई तऽ हमरा लऽ कऽ या हमरा फोन केने छल। टेंशन के दवाई है? अबे टेंशन के दवाई है? बेचारा टेंशन के दवाई? जाइ छी भैया। अबे सुन झार आखिर नशा में सब बुझे इस साल के अखनी भगा भिनसर एकरा देंगे बे आ ओकरा ओकरा नशा टूटल रहे तकर बाद बाप से भेंट करेबे दुनू के। भागे से घर के बर्बाद घर के बर्बाद कर देलक। हां बैठिए। कह भैया। एहि सार के सबसे पहिले आब एकटा काम कर, अगना में एकरा टपा दे। हो हम कए दिन से कहने छली बड़ पड़ गल अपना या देखल जा अबै छलै जाइ छलै। कहते कहियो दारू पिए छलै दुनू हैं आ सार एकरा बिगाड़ के। सार के तो दोसर दिन पकड़ै क अखनी गर्दन जका गर्दन ओढ़ दे के है। अखनी कुछो कहबी ने दुनू नशा में नशा टूटत रही तकर बाद हम सोझे फांसी झुला देबै मुगी के।